फुलचुनमा कुमार। जय हिंद सर। दादू जींस पहिर कर। जी सर। बलभोकना दास। नमस्ते sir. Chunnu Bhagat. Present sir. Amarendra Mahto. Phulchuniya Kumari. Sir सुझाए ने दी आंख में रतौनी धरी अरे बाप रे खा जा, बैठ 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 बैठ। चल हाजिरी तो बना देलियो। सर के मास्टर आब तोरा सबके क कथी पढ़बीही? अंग्रेजी। अंग्रेजी पढ़बीही? जी सर। अच्छा देसी पढ़बीही कि विदेशी? विदेशी। अच्छा देसी इंग्लिश तो सब दिन पढ़ लीही। जी सर। चल आई विदेशी इंग्लिश पढ़ेबो। जी सर। ए फॉर एप्पल। चुप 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 चुप। ए फॉर एप्पल देसी इंग्लिश में होइ छै, विदेशी में ए फॉर अमरेंद्रा में। की कहबी? बी फॉर वीरेंद्रा में। बी फॉर वीरेंद्रा में। सी फॉर चंदेसरा में। सी फॉर चंद्रेश्वरा में। सीख लीही? सीख गेली सबटा? अच्छे तू खड़ा होता। एम फोर की होइ छै? एम फोर, एम फोर मास्टरवा में। गधा नहीं तो मास्टरबा में। एम फोर मुखिया में। की कहबी? एम फोर मुखिया में। बैठ बैठ बैठ। अच्छा तू खड़ा हो। डब्लू फोर की होइ छै? डब्लू फोर सर मुखिया के मैं पलट गेलै। मुखिया में उलट गेलै? पलट गेलै? देखियौ सर, एम के उल्टा होइ छै ने डब्लू, हाँ। तऽ ताहि दुआरे मुखिया के my छलै ने एम के, तऽ डब्लू के भऽ गेलै, मुखिया के my पलट गेलै। छौड़ा दिमाग लगौलकौ ये। छौड़ा पढ़ि लिख के जरूर कुछ करतै। रौ ठाढ़ हो। पढ़ि लिख के की बनबिही? डॉक्टर यौ। डॉक्टर बनबिही? डॉक्टर के स्पेलिंग कही तऽ? डॉक्टर के spelling sir D O D dog. ई गदहा, डॉग माने कुत्ता है छै। बैठ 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 बैठ। अरे तू पढ़ि लिख के की बनबिही रे? सर इंजीनियर बनू सर। इंजीनियर? अच्छा इंजीनियर के स्पेलिंग करही तऽ? करी करी करी। E L E P H A N T engineer. ई गधा एलिफेंट है जे कि इंजीनियर हो? एलिफेंट मने हाथी है जे। बैठ ठार हो ठार हो। ई छाड़ा बुझाइया कुछ करते। तू कह पढ़ि लिख के की करबिही? सर बियाह करबै। बियाह की करबै? मतलब है तू पढ़ि लिख के की बनबिही? दूल्हा बनबै सर, दूल्हा। अरे छाड़ा हमर कपार के खा जात। अरे हमर मतलब अछि तू पढ़ि लिख के की हासिल करबिही? सर कनिया हासिल करबै, कनिया। भगवान हो भगवान। अरे हमर मतलब है तोहर my बाप तोरा से की चाहै सर छौ? पोता चाहै छै, पोता। बैठ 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 बैठ। रौ ठार हो। काल्हि कहने रहियो पढ़ि के वला, पढ़ि के एलही? हाँ सर। वचन कै प्रकार के छै कह? सर वचन दू प्रकार के होइ छै। कोन कोन रो? एगो अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन। गधा बैठ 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 बैठ। तू ठार हो, तू ठार हो। हम सर? हाँ, ठार हो। तू कह क्रिया कै प्रकार के होइ छै? सर सेहो नहि बुझै छियै, क्रिया बहुते प्रकार के होइ छै सर। कोन कोन रो? My क्रिया, बहिन क्रिया, बाप क्रिया, दादी क्रिया, चाचा क्रिया, चाची क्रिया, चारि गो सर एहन होइ छै से हम नहि कहब सर। नहीं नहीं सो कहिए दही, कहिए दही। सर कहि दू? कही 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 कही। सर बहु क्रिया। सर बहु के बहिन क्रिया। कही कही कही। सर बहु के बाप क्रिया। कही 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 कही। बहु के my क्रिया। बाप रे बैठ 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 बैठ। रौ सब पढ़ि लिख के चांद पर चढ़ि गेलै, तू अतै रहमे। सर ई सब चांदे पर गेलै, हम